अखन के सबसँ बड़का ब्रेकिंग न्यूज जे हमरा पासमे खबर अयला जे एकटा बुढ़वा एकटा छौड़ीके साथ बीच खेतमे रंगरसिया मना रहल छथि। तऽ हम विक्रम मिश्रा, हमरा साथ कैमरा पर छथि फुल तोरण। तऽ चलू अहाँ सबके लाइव देखाबै छी। और देख रहल छी एतऽ एकटा बुढ़वा। जी बुढ़ऊ, नाम की भेल? अतः अहाँ सबके अखन लाइव देख रहल छी। अरे की सब देख रहल छथि लाइव, बताउ की आबि कऽ लऽ जाइ बैसू, छ? बैसू। आबि कऽ मुँह लग से सीधे सटा दै छ। अहाँ की सटबै छलै से पहिले बताबू। बैसू, आरामसँ बैसू बाबा, आरामसँ। कैमरामैन कनि ध्यानसँ मुँह देखाबू चेहरा पर। की नाम भेल अहाँके? हमर नाम भेल ढोरन। ई की करै छलहुँ बीच जंगलमे अहाँ? किछु नहि करै छलहुँ, अहिना ओकरा कनि ढोरै छलियै हन की? हँ हँ। बौआ, अहाँके ई नीक लागल अहाँके ई बुढ़ऊके साथ? ई तऽ नहि बाजै छथि। अरे किछु नहि करै छलियै, तू सब ओहिना झूठे फूसके आबि कऽ मुँह लग लगा दै छह। की करै छलियै? अल्हुआ निकालै छलियै कि निकलबबै छलियै? ई कहलकैया बाबा हमरा कानमे कथू दुन पैसि गेलै, तऽ वएह निकालऽ लगलियै तऽ तू ताबे बीचमे आबि गेलह जे की करै छी बाबा, की करै छी। हम चाहबनि हिनका बात पर कनि ध्यान देल जाउ। ई कहलखिन हँ कानमे से निकालै छलियै, फेरसँ लेटायब आओर केना कानसँ निकालै छियै हम चाहब से पूरा दर्शक देखता। आ कानमे से निकालब अहाँ एनाहिते कऽ कऽ? अरे ई ठीक बात नहि हेतै बौआ। नहि, अहाँ जे छै अहाँ अपना बेटी उम्र के लड़की के साथ में रंगलसिया मना रहल छियै, ओ अहाँके शोभा दऽ रहल यऽ की? नहि नहि, ई तऽ शोभावला बात नहि छै, लेकिन हम किछु नहि करै छलियै। एहि उम्रमे हम ई सब करब? की कऽ रहल छलहुँ अहाँ? किछु नहि। अहाँके के चलत है? अरे गाँव घरके लड़की छै। ध्यान देबै, एहने एहने बुढ़वा सब जे छै गाँव घरके बिगाड़ै छथि। आओर हम दोष लड़कीके भी देबऽ चाहबनि जे ओ बिगड़ै छथि। बुढ़ऊ, की किनकर दोष दिअ नाम बताउ? दोष तऽ दुनूके हेतै। दोष दुनूके हेतै तऽ दुनू सजा लेबै। हँ, आब जहन तू पकड़े लेलह हमरा तहन तऽ आब सजा तऽ भोगहे पड़त। तऽ ई नीक बात, ई नीक बात अहाँ सही बताउ? नहि, ई नीक बात नहि छै। यदि मानि लिअ, उदाहरण दऽ रहल छी, अहाँके घरमे बेटी बहिनके साथमे केओ एना करता, अहाँके नीक लागत? नहि, कखनो नहि। तऽ ई अल्हुआ करै छलहुँ अहाँ? ई केओ ई हमर वीडियो देख कऽ एना केओ नहि करैत, हुनकासँ हम क्षमा मङ्गबनि। आओर ई हमर वीडियो एकटा देखावा छल आओर एहन जे समाजमे भऽ रहल छै ओ हमसभ अखन दर्शा रहल छी, सएह ने? हँ जी। जे समाजमे भऽ रहल छै, जेना जेना कऽ रहल छथि, ई सब हम दर्शा रहल छी। आओर कैमरामैनके हम चाहबै कनि अहाँ बैसि जाउ आओर कनि जे छै क्लोजमे बाबाके फोटो लियौ, वीडियो लियौ, कनि आरामसँ बैसि जाउ अहाँ। जी बाबा। हँ, तऽ एना नहि केओ करथि। आओर जेना जे समाजमे बूढ़ बुजुर्ग कऽ रहल छथि जी, सएह हम अपन वीडियो बना कऽ हुनका सबके देखा रहल छियनि जे एना नहि केओ करथि। एना नहि केओ करत। तऽ बाबा, हम चाहबनि जे अहूँ जे छी, किएक तऽ अहाँ वीडियो बना कऽ केलियै, ठीक छै, हमहूँ ओहिमे छी, तऽ हम चाहब जे वीडियोके तरफसँ किछु भी हमरा सबसँ गलती भेल हुए तऽ ओहिके लेल हमसब क्षमा चाहै छी, परन्तु हम वएह बनेलहुँ हँ जे आइ समाजमे चलि रहल छै। तऽ एना ककरो बहिन या बेटी या ककरो भी साथमे नहि कयल करू। भऽ सकैए आइ अहाँ केलियै किनको बहिनके साथमे, काल्हि अहूँके साथमे केओ बहिनके साथमे करता। बुझलियै की बाबा? सही कोनो बात। गलत बात तऽ नहि ने? कोनो गलत बात नहि। आओर ई सामाजिक वीडियो छै। आओर वीडियो नीक लागल हुए तऽ वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करियौ आओर चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ। यूट्यूब पर देख रहल छी तऽ, फेसबुक पर देख रहल छी तऽ लाइक करू, फॉलो करू। इंस्टाग्राम पर देख रहल छी तऽ फॉलो करू। आओर प्लीज एहि तरहके दुर्व्यवहार, एहि तरहके काम, एहि तरहके गन्दा काम नहि कयल नहि करू। करू। जय मैथिली। जय मिथिला, जय जय मैथिली, मैथिल, जय किशोरी। जय।